संतोष सिरहालीके आवाजमे प्रेम कहानी सुनऽ चाहै छी तऽ सब्सक्राइब करू एहि यूट्यूब चैनलके। धन्यवाद। सब्सक्राइब करू ने यार। जब खुदा चाहलक अहाँसँ मिलैला तब ई दुनिया बदनाम कऽ देलक अपना दुनू गोराके ई समाजमे जियैला ई समाजमे जियैला। तऽ नमस्कार साथी सब, हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली आइ फेरसँ मैथिली प्रेम कहानीके लऽ कऽ आबि चुकल छी जे हफ्तामे 2 दिन मात्रे सुनला मिलत मैथिली स्टार इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके माध्यमसँ। हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली आइके चिट्ठी पत्र पठा कऽ साथ देने हब रुपेंद्र यादव जी, जिनकर घर मिर्चिया नगरपालिका पिपरामे हब। रुपेंद्र जी कहने हब, कोना कऽ कहू संतोष जी, प्यार शब्द हमरा कहितो नहि नीक लगैए। आब हमर जिनगी बर्बाद कऽ कऽ राखि देलक ई प्रेम शब्द। हमरा लागी प्रेम कहल चीज एगो दुनियासँ बदनामीके अलावा किछु नहि हब। हम ओकरा लागी की नहि कैली संतोष जी, की नहि। हम संतोष जी, हम अपना पापा जरे सुतै छली। हमर पापा कखिनता सुति रहत एहिके इन्तजार हम करै छली जे हमर पापा सुति रहत तब हम अपना जान जरे हम बात करब संतोष जी, बात करब। एहने बहुते बात छै संतोष जी, ओकरा जरे बात करैला हम की नहि कैली संतोष जी, की नहि। ई बात सबमे हम समय बर्बाद नहि कऽ कऽ संतोष जी, हम अपन प्रेमक कहानी, हमर प्रेमक वेदना हम कहऽ जा रहल छी संतोष जी, हम कहऽ जा रहल छी। हम मिरचैया इसकुलमे पढ़ै छी संतोष जी, आ ओ हमर जान सपनाके शहर काठमाण्डूमे पढ़ै हबऽ। हमरा सबके बहुत नीकसँ बातचीत होइ छल संतोष जी। हमर जान, सॉरी संतोष जी, ओहि बेवफाके हम नाम नहि कहि सकब। ओकर नाम नहि लिअके मन करैए हमरा संतोष जी। ओकर नाम नहि हम सुनऽ चाहै छी संतोष जी, ओकर नाम नहि हम सुनऽ चाहै छी। हमरा जरे जियऽ मरऽके कसम खयने छल संतोष जी, ओ कसम ओ वादा सब खतम कऽ देलक संतोष जी, सब खतम कऽ देलक। एक दिनके बात यऽ संतोष जी, जब हमर मोबाइल पानिमे खसि पड़ल, ओकरा जरे बात करैला हम तड़पि गेली। हम ओकरा जरे बात करैला बहुते तड़पै छली संतोष जी, बहुते तड़पै छली। एक दिन हम अपना साथीके मोबाइलसँ ओकरा लग फोन कयली संतोष जी, ओकरा लग फोन कयली। हम कहली हमर मोबाइल पानिमे खसलाके बाद बिगड़ि गेल हब, हम अपना साथीके मोबाइलसँ अहाँ लग हम फोन कयली गऽ। तब ओ कहलक हमरा संतोष जी, रुपेंद्र अहाँके मोबाइल जब ठीक भऽ जायत तब फोन करब, हमरा डर लगैए अहाँके साथी धोखा नहि दौ, अहाँके हमर प्रेम कहानी दुनियाके नहि कहि दौ, अहाँके आ हमरा बदनाम कऽ देत ई दुनिया, जे अहाँके मोबाइल जब ठीक होत तब फोन करब रुपेंद्र, तब फोन करब संतोष जी। तब हम कहली संतोष जी, कोई बात नहि, हमर मोबाइल ठीक होत तब अहाँ लग हम फोन करब। एहने 1-2 महीनाके बाद जब हमर मोबाइल ठीक भेल ताहिके बाद ओकरा लग हम फोन कयली संतोष जी, जे हमर मोबाइल ठीक भऽ गेल, आब अहाँ बिना हम नहि रहि सकै छी, जे हम अहाँसँ मिलऽ चाहै छी। तब ओ हमरा कहलक संतोष जी, जे हमर एग्जाम चलैए अखन तऽ हम अहाँसँ मिलऽ नहि सकब, नहि अहाँसँ बात करऽ सकब, हम कनि दिन तक अहाँ जरे बात नहि करब, हमर एग्जाम चलैए, अहाँसँ हम बात करबै तऽ हमर एग्जाम डिस्टर्ब भऽ जायत। संतोष जी, ओकर ओहो बात हम मानि लेली। हम कहली अहाँके एग्जाम खतम होत तब अहाँ जरे हम बात करब, अहाँके कोनो दुःख तकलीफ हम नहि देखऽ चाहै छी। तब ओ कहलक कोइ बात नहि, एग्जाम खतम होत तऽ हम अहाँके मिस कॉल मारब, अहाँ फोन करब। हम कहलियै हेतै कोइ बात नहि, अहाँके एग्जाम खतम होत तभी अहाँ जरे हम बात करब, अहाँ बढ़िआँसँ एग्जाम देब। ई कहि कऽ ओ फोन काटि देलक संतोष जी, ई कहि कऽ ओ फोन काटि देलक। जब बेसी दिन भऽ गेल संतोष जी ओ फोन नहि कयलक, तब हम 15-16 दिनके बाद ओकरा लग फोन कयली तऽ ओकर फोन उपलब्ध बतबऽ लागल। हम कतबो फोन कयली हम अपना मोबाइलसँ तऽ ओकरासँ बातचीत नहि हो सकल। हमर मोबाइलके नम्बर ब्लॉक कऽ देने रहै संतोष जी, ओ ब्लॉक कऽ देने रहै। ओकर मायाके जाल हम नहि समझ सकली संतोष जी, हम नहि समझ सकली। हम दोसर मोबाइलसँ ओकरा लग फोन कयली तऽ ओ फोन उठेलक। हम कहलियै हमरा नम्बरके किया ब्लॉक कऽ देने छियै, अहाँके पता यऽ अहाँ बिना हम नहि रहि सकै छियै, अहाँ हमर नम्बर ब्लॉक कैला कयने छियै। तब ओ कहलक हमरा संतोष जी जे हम अहाँसँ प्यार नहि करै छी, हमरा जरे बात अहाँ नहि करू। हम कहली किया, की गलती भेलै हमरासँ जे अहाँ एना हमरा कहै छी? अहाँ बिना हम नहि रहि सकब, अहाँ एना किया कहै छी, अहाँ एना किया कहै छी? संतोष जी, ओहि दिनसँ ओ हमरासँ बात नहि करऽ लागल। हम कथू करू नहि करू, हमरा किछु समझमे नहि अबैए संतोष जी, हमरा किछु समझमे नहि अबैए। ओ हमरा नम्बरके ब्लॉक कऽ देलक संतोष जी, ओ हमरा नम्बरके ब्लॉक कऽ देलक। हमरा एहिसँ अगाड़ी किछु नहि कहल जाइए संतोष जी। हमर कहानी एतबे हबऽ संतोष जी, एतबे। कोना कऽ जीबै ओकरा बिन संतोष जी, कोना कऽ? हमर जे जान छल, हमर जिन्दगी छल, जे कोना बदलि गेल संतोष जी, कोना कऽ बदलि गेल, कोना कऽ बदलि गेल, कोना कऽ संतोष जी? जान कोना गईनी जान, प्यार नहीं खेली खल, प्यार नहीं खेली खल, हाथ के लकीर में नहीं खुता के दीर में ये जान, प्यार नहीं खेली खल, हाथ के लकीर में नहीं खुता के दीर में ये जान। प्यार मोहब्बत सब धोखा है रुपेंद्र जी, सब धोखा है। ये प्यार मोहब्बत में अच्छा अच्छा इंसान के जान ल लिया, अच्छा अच्छा इंसान के प्यार में गिर से मजबूर कर दिया, समाज में रह से मजबूर कर दिया। रुपेंद्र जी, अहूँ जरे कुछ एहने घटना भेल यऽ। हम कहऽ चाहै छी हम अपन सम्पूर्ण श्रोतागणसँ, अगर अहूँ सब प्रेम कयने छी या प्रेममे चोट खयने छी तऽ एहि यूट्यूब चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन YouTube channel Maithili star entertainment YouTube चैनलके माध्यमसँ हम कार्यक्रम सञ्चालक सन्तोष सिराली विदा लिअ चाहै छी। मिलब अगिला प्रेम कहानीमे, ताले तकके लागि हस्ता, बाय बाय।